पेपर के डेट निकलि गेलै हन, ताहि दुआरे तैयारी में लागल रहै छै ने। अच्छा। ताहि दुआरे समय पर खाना पीना नहि खा पबै छियै। अरे बाबू, बढ़िया है, भगवान भगवती के कृपा से तोहर पढ़ाई बस अब खत्म में होए वाला है, लेकिन तैयो बेटा खाना पीना पर ध्यान देल कर है ना। आय देबै माय, खाना पीना पर ध्यान देबै, खाली पेपर फाइनल भऽ जाए। अच्छा। ओहिके बाद जे है एकर निचैन भऽ बाद तो जेबै। तोहर पढ़ाई खत्म भऽ जेतै ना? हाँ, खत्म भऽ जेतै। बढ़िया वाला बात है, भगवान भगवती के माय। हाँ रे बौआ, बाज ना। कहलियौ कि किछु पैसाके जरूरी छलै कऽ। पैसा के? हाँ। हे भगवान, कहाँ से पैसा दिए हम? एगो रुपया हमरा जर में नहीं है रे बेटा। तू तो जनबे करे छी कि घर में कोई दोसर तेसर कमाई खटे वाला नहीं छो। आँय, तोहर बाबूजी हो जे हमरा कमा कमा के देतो। बेटा, हमरा पास पैसा कहाँ छौ? की करबा पैसा लग से? बुझ जे माय गे, पेपर में खर्चा नहीं होइ छै। आँय, ई तू ई बात हम तू ने बुझि रहल छी, लेकिन जहाँ खर्चा बजरि रहलै हन तहाँके लोक नहि ने बुझतै ई बात। ओ तऽ पाइ लेबे करतै। 2-3 हजार रुपैआके देखी ने, व्यवस्था कतहु कर ने। से तऽ बौआ सही बात कहै छी। घरके मजबूरी दोसर किया नहि गेलै कि केकरा घरमे की मजबूरी छै। जतऽ के जे फीस होइ छै से तऽ लेबे करे, मगरवा सब लेबे करे। तुरंत खा कऽ निकलबै। अच्छा बाबू, तू खा, कनि हम देखै छी कतौ की। ठीक है। देखै छियै, कनि देखै छी केकरो से मांगि ओनाहि तो लछतरपुर वाली जे हँ, ओकरा से 5000 रुपैआ लेने रहियै, अखन तक कहाँ देलियै? कहाँ से देबै? जहिया तू कमेबह खटेबह तहिया जाके सब कर्जा सब एक बेर खाली नौकरी चाकरी हमरा हुए दे, सब कर्जा बियान झाड़ि देबै हम। चिंता किया छलै करै? हमर